हे ल जाओ गोर लागै छी कनिया हम ई गांव छोड़ के हम पोती के लका कतौ गुजर काट ले लेकिन हमरा पोती के नहीं बेचू तोरा बेचू गई मिया के मिया बेटा भले या अच्छा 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 ठीक छै राख अगर तू हे हमरा कोख में बेटी भए गेली पैदा हां कुलछनी मनहूस कहीं के हां तू बेटी भए के ना बहुत गलती कर लिया लोग के बेटा है छै हमरा हमरे बेटी है ल अति धर पर आबै रे झाड़ू की टुकुर टुकुर मारै छी टुकुर टुकुर मारै छी हां चल निकल एतऽ से ले भीख मांगि के खोगा न त कतौ मरि जिया हरि जिया न त हमही गला दबा के मारि देबो निकल एतऽ निकल निकल मर कनिया ई की कर रहल छियै की कर रहल छियै हमरा पोती के थारी देलियै हाथ का भीख मांगे ला कहै छै जाइला हां बेटी बेटी है के सजा इएह छियै भीख मांगतै खैतै न त कतौ डूबि मरतै न त हमरा न रहतै त हम एना कर के दाबि के कनिया मारि देबै अहाँ माय छी कि कसाई छी माय माय छी, भऽ के कसाई तब एना छी। करै छै तब त लोग टोला मोहल्ला के करै छै सतेली माय करै छै ई कोन कर्म अहाँ कर रहल छी कोन काम करै छियै अहाँ अपना बेटी के दैलियै खाय लए नीक से करै रहियै गरीब घर में जे बियाह कर देलियै या सएह बुझै छियै कनिया हम तऽ बेटी के पोस पालि के तकर बाद जे छै से जाति इलाका लगलियै गरीबो घर में तऽ बियाह तऽ कऽ देलियै लेकिन ई अहाँ की कर रहल छियै जे कहै की छियै कर रहल छियै गै मन तऽ करै छै कि हेन्ना करके लिया गल्ला दबा के मारि दियै मारि के हम केहन राखि दियै धोछिया के बेटी छै लगै छै बाप जिनगी आँखि नहि देखलकै तोहर माय एना ही करै छलौ तोरा मैं अपन नहीं जा मैं अपन नहीं जा बुझलियै ई कुलछनी के मनहूस के ई बेटी है कि एकरा हम इएह जलम में सजा देबै हम अपना हाथ से सजा देबै कोई कुछ नहीं हे कहि सकै छै भगवान हमरा एहन के बाँझिन किया नहि रखलियै एहन तऽ बाँझ रहतै बाँझ रहतै? ई एगो बच्चा बेटियो बिना जे सर छै गे दोछिया देखने छियै गांव वाली के जे छै से बहिन के बेटी के एगो बेटियो ला रन बन भटक रहल छै रन से बन? भगवान एगो बेटियो नहि छै आ एतेक सुंदर जे छै से बच्चा के तू भीख मांगे ले रन बन आ देखऽ भीख के नहि चाहै छी। मांगतै तऽ सुन्दर छियै सुन्दर तोरा लिए तो हमरा लिए नहि तो मनहूस ई मनहूस हमरा लिए मनहूस गै my कतऽ से इधर पर आके निकल गेलै हे भगवान किया ने हमरा बेटा देलियै सुन, किया ई बेटी तू देलियै अगर अथी करबही तऽ एहि बच्चा के तू किछु नहि कहि सकै छी किया ने कहि सकै छियै बच्चा के संग संग ना तोरो हम मुड़ी लगड़ के मारि देबो आ भेज देबो अन्न जराबो श्राद्ध कर रहबो समझली दुनू के श्राद्ध एहि एक साथ बच्चा के करबो कारण हमरो गंजर भऽ रहल यऽ गज्जन हमरा किछु नहि हमरा फुराय दै जाय कथी जे एना छै से सवार भऽ गेलै एना निकल ना एना निकल ना गए कोन डाकनी तोरा देह पर चढ़ि गेलौ कोन पिचास भूत तोरा देह पर सवार भेल छौ गे पिचास भूत हमरा पर नहि चढ़ल छै ई हमरा पर नाचै छै हमरा कपार पर बैठ के ई नाचै छै ई ई कुलछनी ई नाचै छै ई बेटिए पैदा भए के हमरा कोख में हमरा कोख के हमरा किया ना सट्टा लागि गेलै जे ई हमरा कोख में रहै एकरा आँय? हम कखनो ने पोती समझलियै बाप रे बाप हमरा सबके कहै छै सुनै पंद्रह छियै बेटा होइ छै बेटा होइ छै आ हमरा किया ना बेटा भेलै या ई मनुष्य पैदा भए गेलै या हँ बेटा हेतियै तऽ केहन नीक रहतियै राजकुमार हमर बच्चा के फूल से सजैतियै ओकरा दूध पियैतियै आ गोदी में चुपचाप तोरा एकरा से नफरत आबै छौ ने एकरा से गुस्सा छौ ने ई तोरा दिकै छौ आगे से थारी घीच लै छौ तोरा खाय ला की तऽ से कर थारी? नहि हेतौ तऽ तू नहिरा चलि जो आ हमरा आँय? पोती के रहत हम ही बना कऽ आर खियाम सब बर्तन उर्तन सब के कत्ता से खिएबी बना कऽ उठेम ने कुछो नहीं मिलतो एकोटा घर के एकटा चाउर नहीं एकटा दाना नहीं मिलतो तोरो सजा मिलतो ओकरा संग में तू जो ओकर साइड लै छी तोरो सजा मिलतो न तऽ दुनू के राति के हम दबा के तकिया से मारि देबो न तऽ जर खिया के आ दुनू के श्राद्ध कर देबो नहि ई बात हमरा नहि कहि सकै एको छियै बेर एकर साइड लली चल हमर जनमल छियै हम कुछो करियै एके छौड़ी एक बेर ई बुढ़िया के बात सुनली तऽ तोरा हम ठोर पकड़ के दाबि देबो बुढ़िया के सोझा में एक बेर बात सुनली तऽ आ जाइ छी प्यार देखबै ला ई कोन प्यार उपरा प्यार देखै छी लोड ढारै छी एते शौक रहो ना दाता दिन के हे बच्चा के कैला एकरा दाता कोख में दिन जन्म के। देलियै जे माँ बच्चा बिना तरसै छलै हुनका कोख में किया ने एते बच्चा के इनका भेजलियै हाँ तऽ ओएह मनुष्य ओकरे कोख में चल जती हमरा से कोख में कथी एतेक न चले सुंदर बच्चा के लऽ कऽ ई कसैनी केहन माय छै कि फेर की बोलै छै छै फेर बोलली ना तऽ हेन्ना का ठोटा पकड़ के दाबि देबो हम दाबि देबो एको बेर एकरा बारे में बोलली एकर साइड लली तऽ हम जेना जेना कहबै तना तना करतै आ तोरो करै लए पड़तौ ठीक छै घर के काम काज बर्तन बास खाना हम ही बना हाँ आ लेकिन लेकिन हमरा खाय पोती ला के किछु नहि कहू पोती के बात फेर बोलै छी खाय ला दिन में एक बेर के मिलतो एकटा रोटी आ इतना टा भात समझली भले ही आ एकरा कुछो नहीं मिलते खाय भले ही हमरा एक साँझ खाय ला नहीं दिया लेकिन एके टाइम खाय ला दिया हम खाना बना के हम बच्चा के खुआ फेर फेर बच्चा के नाम ले फेर तू तू जिंदा छी ना एक टाइम पर जिंदा वो जिंदा नहीं हम रह देबो समझली उ करबी ते से जिंदा हम कह देलियो दे देबो खाइ ला न त वो नहीं देबो खाइ ला एकर साइड नहीं ली एकर ई मनुष्य के साइड नहीं ली। केहन भैया कटनी हरा शंखनी दलद रही केहन धोछिया के बेटी गय में जहिया से ई मनुष्य पैदा ललकै तहिया से तोर घर वाला भागि गेलो ना हैं तैयो तो ओकर नाम के सिंदूर लगबै छी सिंदूर से बता ना ई मनुष्य के कारण ना मनुष्य के कारण कुछो भ सकै छै। हमर नौकरी लागे वाला रे से ई जहिया से पैदा भेलै हमर नौकरी नै लागल हन हमरा नै कहू आइ पोती जन्म ले घर में तै खातिर हमर घर वाला नै भगले अहाँ के करनी दे के भागल हमर करनी अहाँ की कलिए रहा जे बस खाना बनेते बनेते अहिना जे छै से तावा उठा लेलिए रहा तो कहलकै अखनी हमर पुतोह हमरा पर तावा उठेल के लहर ले कहलकै दागि देबै ओहि हाइन से हमर घर वाला चलि गेलै। ओहि हाइन से नै ई मनुष्य के कारण से गेलो या ई सिंदूर लगबै छी कथि ला कतौ मरि गेलो तो कोई श्राद्धो करना तो कि नै कुत्ता बिलाई एहन बात नै कहू एहन बात हमरा नै कहि सकै छी। बुढ़वा बुढ़ौरा के सारा दबा के कोई श्राद्धो नै करना तो की तक सड़ि गेल तो कहियो तोरा नीक नै हेतौ हमरा नीक नै जतेक आइ जे छै से तू हमरा कहि रहल छी दुनू प्राणी के गरिया रहल छी आ जते तू एहि बच्चा के अबोध बच्चा के कहि रहल छी बच्चा ए बाल भगवान होइ छै जते बच्चा के तू गंजन करै छी तते तोरा नीक नै हेतौ। नीक नै छै हमरा शराबी तोरा पीलबो नै फड़ा देलियो देह में मुँह पर थपड़ल रहबी से साफ नै करबो तू याद याद करबी जे केहन मिललै रह हमरा। फेर ललकै फेर एकरा ललकै फेर एकरा ललकै की ठुनका लऽ जाइ छी एकरा लए कऽ की ठुनका तोहर गज्जन जे लिखल छौ से गज्जन पूरा हेतौ ना तकर बाद तू बुझिया एकरा लए कऽ अखनी नहि ठुनकी एकरा गज्जन अलग आ तोरा गज्जन अलग हेतौ समझली। शरद भी कहीं के भैडाही कहीं के चललै अथी करै लए टिपना लोर झाड़ै छै। जते तू हमरा गंजन करै छी अभी कुछो ना तकर चार बत्तर भौजाई तोहर माय के करतौ आगे में उ देखतै उ जानतै भौजाई करै छै चार गज्जन मुँह के ओहिना छोड़ि देबो ओहिना 4 दिन अथी पथरल रहिया देखी ने सिंगार पटार कोन से आप सिंगार पटार करै छी से तऽ मरि गेलो तऽ कथी लए एकरा चूड़ी फोड़ न चूड़ी फोड़ न चूड़ी फोड़ छोड़ न भैया कटनी तू एहन बात किया कहै छै। जय सिया राम जय जय सिया राम जय सिया राम। ए लक्ष्मी ए माई टुकुर टुकुर की देखै छी हैं लाज शरम नै छौ एते देर से गरियाबै छियौ बुढ़ियो जे देखै छौ निकलल नै छौ भागल नै छौ कतऽ निकलतै कनिया की कहि रहल छी तू मे मन तऽ करै छै कि बला एकरे छोट दबा के मारि दी हम दखल अंजादी हमरा हमरा दुनू के बीच में नै करू। बाप रे बाप आप डायलॉग बाजी सुनबऽ लागतै गै निकलबी कि नै निकलबी कि उठा के तोरा हम एतऽ से भगा देखिए छै अगल बगल के लोक नीक कहै छै नगरक लोक 3 लोहिया थूक देतौ तोरा 3 लोहिया हमरा थूक देतै कि तोरा थूक देतौ हैं केकरा बाप के हिम्मत है जे थूक देतै हैं। ए लक्ष्मी ए माई अरे जे शेर पौआ होय दान करू दान करू दान एना आबू दान कर दै छी एना एना जे शेर पौआ होय दान करू भिखारी के एकरा दान करै छी एकरा लए के जाओ। हां की बाजि रहल छी ई की बाजि रहल छै किया देबै हमरा पोती के किया देबै पोती के कहै छियै एक तऽ दिमाग हमर खराब छै आ ऊपर से ई भीख मांगे ले चलि अहाँ भिखारी छियै। अरे तऽ हमर अखनी अहाँ के आबै ले अरे तऽ हमर तऽ काजे छियै लक्ष्मी हे दैया हमर तऽ काजे छियै भीख मांगनाइ हम तऽ अहाँ तऽ भिखारी छियै अहाँ तऽ गांव बड़गांव भिखारी सब जगह घुमैत हेबै और 10 द्वार जाइत हेबै लेकिन अलज खा पर कुलक्षणी हमरा पुतहु सना कतौ नहि भेटत। ए भीख फेर भिखारी के कहानी भिखारी संगे तू चल जो भीख मांगे जो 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 ले के जो। ए ए झगड़ा झाटी छोड़ू भिखारी के जे देवा के दान से the दियौ हम जेबै दान। हां दान त बहुत दोसरो अंगना जेबै दान त बहुत बड़का मिलत अहाँ के। हां त की एना करू अहाँ के बहुत बहुत कृपा हैत एकरो अहाँ लए के चलि जाओ ठीक छै एकरा हम कम से कम 50,000 में बेचबै। गए गए धोछिया के बेटी आय गे भाई डाही गे करती तोरा ने जी में काट देबै छी जी में कथि काट करत तू चुपचाप खड़ा रह एको बेर बोली न त मुंह गे से रह त पेटे में एकरा मार देती रे सोरिए घर में मार देती रे गे दैया पैस पाइल का बीच में चिल्लो जाय। अगर बेचे के छै से कह त अब जे 50,000 लेबै त हम 50,000 दै तैयार छियै। हां हम एकरा भीख मंगेबै और दुनू मंगबै त किछ बेसी भीख हेतै। हां दुनू टा मिल के मांगब अपन रह ठीक छै जल्दी पैसा निकालू पैसा निकालू हम एकर टांग कटबै एगो आ तखन जे छै एकरा सब भीख मंगेबै करबा से कर दोसरो अंगना जेबाक छै। अरे पैसा निकाला जल्दी आ ले ना। अरे तोरा हम ने अपना पति के अपना जीता जिंदगी नहीं हमरा। अरे सुनो पहले हां ओरा पकड़ ए भैया ला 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 घर में निकला ना तू तो हटा हटा हां के फिर मंगा कहीं के हमर सारियो भीख मंगा दिमाग ना के। अरे सुनो भैया सुनो सुनो हम तोरा पैसा दै छियै। हां हम जे छै हां से एकर टांग कटबै आ जे करे के करे हमरा पैसा दे। अच्छा अच्छा लेकिन हम देबा गूगल पेमेंट। गूगल पे सर जल्दी लाओ नंबर दे छै। गूगल मोबाइल से पैसा देबा। हां त लाबो ना नंबर दे। ठीक छै तू अपना मोबाइल के देख लिय 18 गई मियां नंबर देबै तब ना होय ना तोरा नीक रहतौ गे। अगे मियां ये आईफोन पहले पता रहती त 1 लाख मांगती कोई बात नहीं। जल्दी एक पे फोन करू। ठीक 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 जल्दी फटाफट। माय छी की कसाई छी। बुढ़िया चुप रह शांत रह नहीं तो मुंह में तोरा ताला मार दो। अहाँ के हाथ जोड़े छी हमरा पोती के अहाँ नहीं बेचू। अगर अहाँ के दिक्कत बुझाई दैया तो हम पोती के लऽ के हम एहि गाँव आ एरिया हम छोड़ के हम कतौ गुजर काटि लेब लेकिन एहि भिखारी हाथे नहीं बेचू नहीं बेचू कनिया बाबू। झुनिया देख ला पहुंच गेला रे दैया। हां चल गेलै पहुंच गेलै। जल्दी जल्दी निकल जल्दी निकल एकरा रख। ए चल निकल।